जय सार जय सरोज जय ससुर देवा, आ माई बाप के झाड़ू मारब बहू के करब सेवा। जय सार जय सरोज जय ससुर देवा, माई बाप के झाड़ू मारू बहू के करू सेवा। दुए दिन पर खींचे पर ये सारी चले ली कहू ना आरो पूछो कहलिया दुए दिन पर खींच दे छी साड़ी त न चमचम रहिए करी त बड़ चमचम करत रहे की आरो कथु खींचे के हवा नहीं नहीं कहलिए सुनू ना मिस्त्री भर दिन रौदा से देखिन त अलाउ न चेक कहलिए हमरा संग खुलिए कहले मिस्त्री है ना भर दिन रौदा में काम केने त थाई गेले कुछो खाए लागी लाइक दिउ न किन क। अरे बा आइल त बड फिक्र रहे लेकिन के सुनो न फिक्का एते कलर लगे छै फिक्का मेकअप के कमी हो गेलै घर में अहाँ किने के नै लाइब दै छी त नै कमी भ जेतै। देखी त एक मिनट रुको रुको परसों न लाइल रही बकस किन के है के कहिया लेली किन के हम कहै छी मार के कनी चमचम कर बाहर में कोनो केकरो देखावे के ए भीतर घर में हम ही त देखब देखबे के त देखबे ठीक। हमको तो बाहर जाय छी तब मेकअप करे छी हम घर में के चौके देलिया बुझली एकरा धा दै छी या आ हम अबै छी हम अबै छी कनका अथि ल लेबै चूड़ा ल लेबै त न खा लेती नून जोरे मिस्त्री है चूड़ा सिंघाड़ा तरवा लेब सिंघाड़ा तरे छी कि छानी छै उहे छानी छै छनवा लो जा अबै छी ले ले ठीक है का दुगो से हो जाता है पांच गो लगाए तो पांच गो के कथि पांच गो दूटा मिस्त्री खेता तीनटा हम खा लेबै ठीक ले ले एगो हम 6 गो ले ले हेते जा गेहूं चरुआ आब जाइ छी मिस्त्री लग। अरे रे रे आई हो तू के ना हो तू रे देख छी केना बिंग दल के बजो औजार आई हो है त करते छी ना तू टेंशन केला कर छ आय आ जन न तोरा अभी छबर आवे आय जन से तोरा कोन मतलब तोरा रोज से मतलब हो ना जन से मतलब बढ़ाब ना बढ़ाब तू काम कर ना अकेले हम कते दिन काम करब देखा त अकेले काम कर रोज न ले छी दिन काम करबे त अकेले मन न लागी छ हमरा बुझला ना आय एगो जन बढ़ाबा त बढ़ाबा ना त हम जाय छियो अभी अभी हम जाय छियो चला ए कैला पिताइत रहे छ बिहान से राख देबू जन कहले छले ओकरा गोलगप्पा के ओकरा मामा के तबियत खराब है छोरा ना ले काम करे साँझ में तोरा ढवा द देबौ आ बिहान से गोलगप्पा आदि काम करे त करिए ना। अच्छा ठीक है ला त ला ले ले कर का ले अरे ले त ए अहूँ कथि काम साम में लागल रहे छी कनी चलू न ओइला बात करै छी। अरे मलकिन अकेले पैसा के व्यवस्था कर देखी जन कम है अकेले ओकरा काम कराना होय छै ये चलू न पैसा आइ निकाल देबे करब नै शरबत पिया दै छी चलू शरबत पियाबा काम कहिया करायब काल्हि करा लेबै चलू ठीक है कर त काम रे अबै छी जा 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 खाली मलकिनी जरे बतिया जा ठेकेदार जी पियो ढौआ के की बात करे छी पहिने काम करू न सब हिसाब क के एक दिन the देब एक दिन देबै ओना न मिला दे त ठीक छली मुटका रकम भ गेल है मिलाइए देब कनी अहाँ के ओइ से जदो the देब कला टेंशन नै छी। ए ए बासो देवा के शरबते पीत रहबा जल्दी से बांस देवा के हम जाओ घरे आय कदी कहै छ तू जाओ घरे। अच्छा रुके न रे शरबतो न पिए देबे ल के आबै छी बांस काले खैनी खो आ केहन लागे शरबत अपना हाथ से छी बने हाथ के शरबत त मछली के झोर बुझाय मलकिन माय गे माय केना भाभी हमरा हाथ मिस्त्री के जरे शरबत बतियाई जाय छी हम भैया के कहि देबे केना नै भौजी ओ तू देबे बांस के हम जाओ घरे आय तू देबे बांस जाय छी हम घरे जाय छी लो बांस दे छी काम करावे पड़त की हेते लिया जाओ ए ए ए ले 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 बांस ले वही चोते देर से त मलकिनी जरे सेट के बतिया शरबत पियाबैत रहली त केना छोड़ दिए शरबत पी छ शरबत आ सोमरस पियस के ना ले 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 काम कर सोमरस शरबत के काम पिया मलकिनी हाथ के शरबत पी चुपचाप काम कर। हां कामे न कर छी शरबत हमरो पिएता से काम ना कर। डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा बिन पिए मैं तो गिरा मैं तो गिरा मैं तो गिरा है अल्लाह। भैया एमे कथि लगे छ समोसा ले आई छी गे तोरा भौजी खतौ मंगवल के या हौ तू त बाते न बुझले बात कहिया कथि भौजी के हम अपना आंख से देख लिया गो मिस्त्री जरे सेट सेट के बात के चमेटा मारू न तो एहि कान के गुजबै में चल जतौ नची नची झूठ फूस रहे छ बोली हम झूठ बाजब अपना आंख से देख लिया आंख से देख ली। हां अरे यहाँ से केकरो ई बात सब कहिए ना धिया पुता के उहे सब बेचे देखित कथि केल रहले करे हमर बात तो तोरा झूठ लगत छ नहीं पता त नहीं पता हम जाइ छी जो हमर घर वाली एहन होइए न सकिया हमरा न मालूम है कोन सुनबो न करै छै। ए ए देखित देखित सारी कुर्तो फाड़ देतै। कुर्ता एहन आदत तऽ काल्हि से काम पर नहीं छोरा। कांटी लावा ना जल्दी कांटी मंगवा दै छु। आ कांटी ले ले मालकिनी। कांटी ले ले ना बच्चा कहै छै कुर्ता फाट जाय त कुर्ता फाटी छै। या लिया कांटी लावा कांटी अभी एक एगो के काम है तसले उठा के लगा। अहाँ के तो कोनो काम नहीं है ने। ए बड़ छोरा सब यहाँ हम काम करै छी आई सब देखे अभी हम ठोक ठोक आदमी पानी यहाँ से तैयार न होय के चाही। हथौड़ी लावा ना बाबा ये पकड़ू। आ पैसा के इंतजाम भेलै कि न भेलै? ये देबे करो पैसा नहीं कैला ओते हतार करै छै पहिने काम त करू। हतार करै छी देखी जे छोरा काम करी अगर दिल साँझ में कहली एकरा पैसा the they. की बात काका ठीक है? मालिक को चले जा जाना अपना घर है कथी रहे सब देखी की बात है? कहाँ कोनो बात है? वे पैसा दिया कहलिए मलकिनी के पैसा the they जरा काम the they कितने लेबे सब। तो तोरा हमरा जरा बात भेल त हम देव ढवा की मलकिनी के ठकना जरूरी है तोरा हैं? मलकिनी कहै छी हम ही सब कुछ देख रेख दे करै छी। ये इतना बाबा धिया पुता सब के जन्म लिया अभी की काम करते 2 दिन से तोरा से छपरी न ठोकलो अभी तक। यो एकर कसम खाइ छी देखो त मलकिनी के निमन हां धटो न होय छै कसम खाइ छै हैं? अहाँ के ध्यान न भी देबे भरि दिन सब कथी रहै छै करी त उल्टे ए त काम त करबेबे करै छी मालिक। त 2 दिन में कहां अहाँ से भेल कथु ओइ पर? 2 दिन में अकेले लेबर या कते काम करते? एकर बात न बुझै छी मालिक नर्वसा गेल हम काम में। नर्वसा गेल है कथी होती छ पिछाड़ी छ चल होय त घर हमर घर के सब बोल छी हंस दै छी तो हंसबी ना हैं हंसबी ना बाते रहिए तेना आदमी के त हंसबी ना। ए सुन का घर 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 भैया ने हमर एगो बात कहै छी हमरा घर बली जोरे हमरा कहलक हमरा घर बली जोरे त उल्टा सीधा साला के कहला यो आ कुल सबूत अहाँ के पास कहू त सबूत? देखो हम झूठ फूस न बोली छी झूठ फूस न बोली छी हम कह दै छी हम हमरा कोई कहला का कहला का कोई हमरा कहू मालिक के बात जे कहले होय तना के सब सच कहले होय सब सच हम देख लिया। काम यहाँ से बंद कर साला निकल तू सब बंद करते यार के कहला हम के अहाँ के त झूठ बोलै छियै भौजी। हम त आंख से देखलिया मिट्टी जरा छक छक के बतिया छै सब हम शरबत पिया चल शरबत अपना हाथ से पीबी छल। बउआ एमे समोसा है इधर तहरे ना अरे अस्सा एने तू त हम ना मार चल ओ छोरा ओ ए माइक घर अबै छी बनाबे घर अबै छी बनाबे घर अबै छी बनाबे कि सर घर अबै छी बनाबे दोसर के घर वाली के फंसाबे ओ बच्चा ए मालकिनी का छियै चल निकल यहाँ चुपचाप जाओ मारबे न करतौ तू त बसा देन छ समोसा ले जा भाग तू यहाँ से भाग जाइ छी ने। ई त लंगटीनी एक नंबर के भ गेलै ओकरे बात अहाँ मान छी त मान लै छी कोई हमरा कह दैत रहिए ना कि घर वाली तोर उल्टा सीधा लोग बतिया के करे जा रही है फट जाए इहने फड़त रह रहू अही। ए रुको ना सार मिस्त्री सब ढौ न लेल के भाग गेल। ठीक है देख त काटियो छोड़ देलकै।